जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खानामे स्वागत करै छी। और आइ हम बना रहल छी बेसन के सब्जी, वो भी आसान तरीका से और झटपट बन के तैयार भऽ जाइ छै। और ई सब्जी अहाँके एते सुन्दर लागत खायमे, एते टेस्टी लागत, जेना लागत मछली के स्वाद वाला हम सब्जी खा रहल छी। तऽ मछलीमे जे मसाला पड़ै है वएह मसाला हम लेलियै, सरसों, जीर मरीच, लहसुन, प्याज, टमाटर, इएह सब लेलियै। तऽ एहिके लेल हम 1 कटोरी से 2 कटोरी बेसन लेबै। अहाँ, हम ज्यादा बना रहल छी, अहाँ अपन कम ज्यादा अपना अनुसार बनाउ। तऽ 1 कटोरी कोई भी कटोरी से या फिर नापे वाला से अहाँ लऽ लिअ। तऽ हम 2 कटोरी बेसन लेलियै, जेकरा हम अच्छी तरह छानि लै छियै। और वएह कटोरी से हम 4 कटोरी पानी देबै। तऽ हम एकरा पहिने छानि लै छियै अच्छी तरह। और ई सब्जी एते सुन्दर लागै छै खायमे, यानी टेस्टी लागै, अच्छा लागै छै खायमे कि मन करत खाइते रहू और बार बार बनाउ और बार बार खाउ। हम तऽ हम बहुत सारा बना रहल छी ई बेसनके सब्जी। ओहिमे हम स्वाद अनुसार नमक और हल्दी पाउडर डालै छियै और हम कोइ मसाला भी नहि डालबै। एकरा हम अच्छी तरह घोल लेबै, यानी वएह कटोरी से हमरा 4 कटोरी पानी एहिमे हम हमरा लागत। एहि कटोरीमे हमरा 3.5 कटोरी पानी अटल छलियै, से हम डालि देलियै। आ बाँकीके हम आधा कटोरी पानी बादमे डालबै। और पेस्ट जे हम तैयार केने छलियै, ओहि पेस्टमे से हम 1 चम्मच बड़ा सा पेस्ट चम्मच एहिमे डालबै पेस्टके, और ओकरा अच्छी तरह हम घोल तैयार करि लेबै। और एकर घोल अहाँके मोटा नहि होइ छै, बिल्कुल पतला होइ छै। और तावा गर्म करि लिअ, लोहा वाला तावा पर हम बना रहल छी और वएह तावा पर जल्दी से झटपट बनि जाइ छै। अहाँ नॉन स्टिक तावा पर भी बना सकै छी। तऽ तावा धीप जायत तऽ ओहिपर तेल डालू और तेल डालिके अहाँ चम्मच से ही पसारू। अहाँ हाथ से भी पसारि सकै छी और चम्मच से भी। अब देखियौ एक साइड लाल भऽ गेलै। अब ओकरा हम अच्छी तरह से मोड़बै, यानी फोल्ड करबै। अच्छी तरह से मोड़ि लेबै और दबा दबा के एकरा हम उल्टेबै। छोलनी के सहायता से भी से ही अच्छा अच्छी तरह हम दोनों साइड से उल्टा पुल्टा के दबा के एकरा लाल करि लेबै। अहाँ अलग से भी एकरा फ्राई करि सकै छी, छानि सकै छी। हम वएह तावा पर हल्का हल्का तेल डालि के लाल करि लै छियै। तऽ देखियौ एते सारा बना लेने छी। और बाकी के घोल के भी हम इएह ढंग के बनेबै। अहाँ एकरा बेसन के चीला भी कहि सकै छी। बेसन के चीला जेना सॉस के साथ खाइ छी, ओनाहिते अहाँ एकरो खा सकै छी। तऽ ई घोल अखन हमर बहुत अछि, बहुत टाइम लागि गेल हमरा बनबैमे। तऽ हम आङनमे चूल्हा पर बना रहल छी, एहि दुआरे कि खड़ा भेल भेल बहुत देर लगै छै, तऽ अहाँ बैठके बनाउ। तऽ वएह वएह ढंग से हम बाकीके घोलके बना लेबै। तऽ देखियौ फिर दोसरो हम बना के दिखा रहल छी। वएह ढंग से हम छोलनी से दबा दबा के उल्टा पुल्टा के लाल करि लेबै। और छोलनी से ही अहाँ अच्छी तरह दबा लिअ ताकि काँच नहि रहै। और एकरा दोबारा फ्राई करैके कोइ जरूरी नहि है, इएहमे अहाँके अच्छी तरह लाल भऽ जाइ छै। तऽ लाल भऽ गेलै, आब एकरा हम निकालि लेबै। और जब तक बनबै छी, एक तरफ हम इहो बना रहल छी और एक तरफ हम जाइ छी एकर मसाला तैयार करि लैके लेल, एहि दुआरे कि बनबैमे बहुत टाइम लगै छै। तऽ देखियौ अखन हम एते बनेलियै और एते और बनबैके है। तऽ एहिके लेल हम तेल लेलियै 100 ग्राम। तेल गर्म भऽ गेल है, एहिमे हम पचफोरना डालै छी, जे पचफोरना से बहुत अच्छा टेस्ट आबै छै। और सरसों, लहसुन, जीर मरीच एहि सबके जे हम पेस्ट तैयार केने छलियै, से पेस्ट हम डालि दै छियै और एकरा हम अच्छी तरह भुनबै। तऽ जब तक एहिमे खुशबू नहि एतै तब तक हम भुनबै। और 3 टमाटर के हम बारीक काटि के, पतला पतला काटि के से डालि देलियै। अहाँ पेस्ट भी डालि सकै छियै, लेकिन पेस्ट से ज्यादा अच्छा अहाँके एहि ढंग के लागत जे अहाँ बारीक काटि लेबै। एहिमे हम स्वाद अनुसार, यानी रस जते देबै ओहि अनुसार हम नमक डालबै। बेसनमे तऽ हम ऑलरेडी नमक डालने छियै। 1 चम्मच हल्दी पाउडर डालै छियै और हम अच्छी तरह भूनि लेबै ताकि टमाटर भी मैश भऽ जाय अच्छी तरह। आब एहिमे हम तीखा लाल मिर्च हम आधा चम्मच से थोड़ा ज़्यादा डालै छियै। आओर आधा चम्मच हम कश्मीरी लाल मिर्च डाललियै। 1 चम्मच धनिया पाउडर डालै छियै आओर सबटाके अच्छी तरह हम मिला लेबै। आब एकरा हम अच्छी तरह फूल दाव पर भूनि लेबै ताकि अच्छी तरह खुशबू आबि जाय। आओर खुशबू मसालामे बहुत अच्छा आबि रहल है। मसालामे तेल भी छुटि गेल यऽ, मसाला भुनाके तैयार अछि। आब एहिमे हम पानि डालि रहल छियै। तऽ पानि हम गर्म करिके रखने छलियै, से पानि डालै छियै। तऽ अहाँके अगर लटपट खायके है तऽ कम रस डालू, अगर ज्यादा रसवला खायके है तऽ ज्यादा। तऽ हम हमर फैमिली बहुत बड़ा अछि तऽ हम रस थोड़ा ज्यादा डाललियै। हमर रस थोड़ा पतला भऽ गेल, लेकिन अहाँ सब गाढ़ा रस मे भी बना सकै, अच्छा लागत। तऽ ई रसके आब अच्छी तरह हम उबाल आबै दै छियै, जे रस अच्छी तरह सीझ जेतै, खोल जेतै। तब तक हम सारा बेसनके चीला अछि ओकरा हम कटिंग करि लै छियै। अहाँके जेहन साइजके राखैके है ओहि साइजके ओहि आकारके अहाँ काटिके तैयार करि लिअ। तऽ हम एगो बेसन चीलाके 3 बेर काटै छियै, यानी 3 फाँक करै छियै। अहाँ 2 फाँक भी करिके राखि सकै छियै। आओर देखियौ कोइ भी चीज से आसानी से कटि जाइ छै। हम ये झाँत से काटि रहल छियै, छोलनी से काटि लिअ, कोइ भी चीज से बहुत ईजी से। एहि दुआरे कि अच्छी तरह फ्राई भऽ गेल है, नहि टूटत नहि कुछ। बस रस में अच्छी तरह उबाल आबै देबै। देखियौ बहुत सारा हम बनाके तैयार कर लेने छी, बाकीके जे बनि गेल है सारा बनिके तैयार भऽ गेल है। अब सबटाके कटिंग करके डालि देलियै। एम्हर रस भी हमर अच्छी तरह सीझ गेल है, बहुत अच्छी तरह उबाल आबि गेलै। एकरा हम मीडियम करि देने छलियै, जब तक हमर फ्राई नहि भेल छलै तब तक हम रसके सीझै देलियै और रस हमर सीझके तैयार अछि। अब बाकी बेसनके चीलाके हम एहि रसमे डालि देबै और रस चूल्हाके अहाँ बंद करि लेब। धनिया पत्ता अछि तऽ धनिया पत्ता अहाँ डालि दियौ, कस्तूरी मेथी भी अहाँ डालि सकै छियै। तऽ फिलहाल हमरा पासमे अखन धनिया पत्ता नहि अछि, हम नहि डाललियै। अगर अहाँके पासमे अछि तऽ अवश्य डालू, बहुत टेस्टी लगै छै, ओहिसँ स्वाद आबै छै। तऽ ई सब्जी हमर बनिके तैयार अछि। आब हम जाइ छी खाना परसैके लेल। ई सब्जी अहाँ सब अवश्य बनबै जे जाउ, एते टेस्टी लागत ई सब्जी और झटपट बनिके तैयार भऽ जाइ। कम बनाउ तऽ तुरंत बनि जाइ छै, ज्यादा बनाउ तऽ थोड़ा टाइम लागै छै बनबैमे बेसनके चीलाके। तऽ हम चूल्हा बंद करि देलियै और ई सब्जी जाइ छी हम परसैके लेल, यानी खाना थाली लगाबैके लेल। और हम गर्म गर्म ई सब्जी और चावल खायब। जाइ छी खायके लेल, बर्दाश्त नहि भऽ रहल है। आब सब्जी चावलके अहूँ सब बनबै जे जाउ। अगर अहाँके ई रेसिपी अच्छा लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब अवश्य करै जे जाय। Bye bye.